एते कहीं लेट करके टाइमो बिगड़ जाइ छै। कुटुम। हाँ कुटुम। छेका तऽ बुझू भइए गेलै, आब पैसा तैसा देबै तब ने बियाह के सामान सब किनबै। ठीके है, पैसा जे कहली है ने तऽ आधा पैसा हम पठा देब आ आधा बाद में लऽ लेब। आइयो कुटुम, अहाँ सीमेंट के दुकान में आयल छियै जे आधा पैसा सीमेंट के जमा कर दो, आधा ढलान भऽ जेतै तब पठायब? तेना नहीं है, हमरो सबके बड़ काम है, जनबे कर छी, बेटा वाला के डबल खर्चा पड़ि जाइ छै। आइयो कुटुम, अहाँ बेटा वाला भऽ के जब एना बजै छियै तऽ आओर बेटी वाला के की हालत गुजरतै कहू तऽ? ओ ऐसा सुन, हम तो पहले से कहते रहे सार से बेचता सब। चुप न, बड्ड बजै छथिन। लड़की पर के है डाला चढ़ाव खातिर। हम या छी, हम या छी पंडित जी, हम जाओ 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 जाओ। अरे जाओ, ई डाला नहीं जी। अथी के चढ़ाव जजवानी, पान के पताई में दही लगाओ आ माथ पर साइड दियो। भऽ गेलै? भेलै पंडित जी, हाँ। अब भऽ गेलै। जजमानी डाला लग के घर में जाओ आ गोसाई के प्रणाम पाती कऽ के फोनो आयब। जी होती पंडित जी, हम जाइ छी तऽ। ठीक है। जो ठीक जो है, जो जाओ। जो जो जल्दी जो। छी, सार इहे छोरा है, सार करे के बानी तन मुँह कान तऽ हेबो नहीं करे आ सार चाहे बियाहे करे। पंडित जी, ए पंडित जी। कहू, कहल जाओ। कहलिए आब तऽ एमर के सब बात भऽ गेलै। भऽ गेली की? तऽ आब शुभ दिन कोन होइ छै से हमरा ताकि देल जाओ। ठीक है, हम कहै छी हम। हाँ, नीक दिन खोजबै पंडित जी। ठीके है, खोजि लै छी। खा के जैती तऽ नहि होइते, चलि गेलै ओनाहिते। हमहूँ जैती, सामान सब आनि देती, कनिका सहयोग तऽ भऽ जैते। ए कतऽ गेलियै? ई पकड़ा। धर्म धर्म होइए। तू तोरी वाला में अकेले केना होतै? चाउर के बोरा है तऽ। ए, एके बोरा ले लिए। तऽ अकेले हम की की करू? नहीं मेहमान सब जे 2-4 दिन पहले अयतै तऽ सब गोटे मिलजुल के तऽ सामान सब कीन के लेते धरती। ओहे हमरा जैसा है नहीं मेहमान से 4 दिन अगाड़िया जाके सब काम धंधा ओरिया दैत रहै छियै। अहाँ के कर कुटुम तऽ महा काम चोर हब, खाली खाइ बेर में आयत, भोज खा ले तऽ चलि जायत। दू तोरी भाला में हम तो सबके कहने रही 4-5 दिन पहले आबे लागे, तब एना पिनक पिनक के जे हमरा में बजबै तऽ हम कह हम घर छोड़ के चलि जाउ। जाउ ना तऽ हमरा बहिन के बियाह से हमरा टेंशन होते तऽ। देखू ओना नहीं बाजू, ओना तो हमरा बड़ टेंशन हबे, आराम नहीं अबै छी तऽ हम कथी करी? आब हमर बहिन तऽ हमरा तऽ करऽ पड़तै, केहनाइतो के तऽ जोड़ऽ पड़तै। धौओ दियारे कहलियै झिलमा काका के तऽ ओहो कहै छै कि नहि परसू लऽ जइहे। आइए फेकनी का के 30,000 रुपया देलक, ओकरा कथी करबै? ए 30,000 रुपया देलक तऽ 30,000 रुपया ई भऽ गेल आ झिलमा काका कहलकै 50,000 रुपया देतै तऽ दुनू मिला के ओ दऽ अबै लड़का वाला के। नहीं तऽ ओ तेहन बेचता है, ओहि दिन तऽ छेके में तेना तेना बजै से बाते छोड़ि दियौ, ओकरा जल्दी देबऽ पड़तै। कपड़ा किनाइ जेतै तऽ नीक नीक कपड़ा किनाइ, बुझलियै? हमरा भतीजा लागी, हमरा बहिन पुत लागी, हमरा मम्मी लागी, सब ला अच्छा अच्छा किन देबै। अहाँ जे कहै छी भतीजा भतीजी कपड़ा लागे तऽ जब ये एते कपड़ा किनतै तऽ ओते कपड़ा तऽ ओकरो सबके किनतै ने। किनती तऽ किनती, बुझलियै? हाँ तऽ कपड़े किने किनबले में रहो आ बियाह शादी के छोड़ दियौ। कैला छोड़ दिए? आ ये अहाँ एतबो नहीं बुझै छियै, जब सबके कपड़ा किने लगबै तऽ बजट कतऽ जेतै? 10 लाख रुपया लागि जेतै एहिमे। हमरा नहीं कहू, अहाँ से नहीं होया ने तऽ हम अपने जबै। दू भाई अहाँ से मुँहे लगनाइ बेकार है, बुझली कि नहीं? देखै छियै पिनाइ के भऽ गेलै यार। हमरा पुतोह के जे कते खानदान कते नहीं, खाली नौते, खाली नौते। बाप रे बाप, 50,000 रुपया नौता में लागि गेल। एते कहू न तऽ हमरा बेटी चुन के कहाँ अबै? आब आब हम नहीं देबै। धंधा करतौ एको गो नहीं आ नौते नौते नौते। काकी। हाँ। ओइजा बैठल है आ नहीं जाबी गीत गाबा? हाँ हे, जा कहने छलिए बिसरि गेल। हमरा घरे तो 10 बाजी आली बनचौरी वाली हफ्ता लगते, चलियो ना गीत गावा नहीं पड़तै। हे कनिया, तऽ हमरो कहने छल तऽ हम कहलियै अभिये लगत, कनि ठहरि के लगत ने, बेरो बिहान होइ छै ने। ये काकी, अहाँ के फुर्सत भेला से होतै? ओहि बेर में हमरा मारते के काम धंधा रहै, अब अखने बैठल छी, लगा लो आयल देबर। हे तऽ ई सब मजि लेती तऽ चलती तऽ नहि होतै। काकी चलू ने, हे बाद में मई जब भऽ जतै, अपटन तपटन लागि जतै तऽ काम करैत रहत। अच्छा तऽ चला। चलू ना। सुन के अगुतायल रहै छ। ओ भैया थाओ भैया, बड़ आदमी न न। अरे बा, कति बेर रे चलि एली? हाँ तऽ चलि एबै। तात के ऑर्डर दऽ देने छियो एगो तारो 25 रुपये, 25 रुपये 7,000 पड़तो। तात के धोआ डाल दिया। 7,000 रे सार, 7,000 रुपया में तो कर कुटुम के विदाई भते। तू काटे के लगी छपा ले ले हा। दिए है तू, दिए है तू। दहेज तो देबे ने कल को। हाय रे, बियाह करब, बियाह करब, सारा भी 7,000 के काटे छपाबे, काटे जोरे बियाह करती। हो मेरा गया बड़ी था तेने हमर तनिया है, तेने हमर तारो हुआ पाली बढ़िया। जहने तो तनिया होते साल ललवा नहीं तर मारे भी के झापर की ना। अतबे नहीं, 25 दो तार हमरा लागी अलगे छुटिया दिहा। 25 गो कार्ड तोरा लागी छुटिया देबो रे? कथी लागी रे? हो, 25 दो थाती हमर बरियाती दते आ ओतने नहीं, 20,000 रुपया एक्स्ट्रा में हमरा लागी धऽ दिहा। हमर थाती तब ने दारू पेबी तब ने बियाह में नचतै। अरे सर रे, भाड़ा पर बराती ल जाइ छै आइ। ओहिना तो तोरा बियाह में 4,000 रुपया उल्टे हमरा कर्जा लेवे पड़ी, तब तोरा 20,000 रुपया दारू पिए लागी दू, छोरा के नाचे के लागी। तो हमहूँ देल छी तऽ हमरो दारू पिए नहीं नहीं। जोरे सर, एक तो तोरा सारी एज नहीं भेलू सही ढंग से, तू बियाह कर लगे सर। एते खखुनता भेल छै से हमरा जनैत रहलियै सर। कथी चिंता में पैस देला गाछ, हम 5,000 रुपया लऽ लिए, एगो थाती दे, थान में पार्टी दिए है। अरे बा, 5,000 रे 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 रे, वो दोसर कोई के डीजे वाला के देवे पड़ती रे रे। कथिए कटोरा में आना चानना, कथिए कटोरा में आना चानना, कथिए कटोरा करुआ तेलया पटना लागी रहे, कथिए कटोरा करुआ तेलया पटना लागी रहे। सोने कटोरा में आना चानना, सोने कटोरा में आना चानना, रूपे कटोरा करुआ तेलया पटना लागी रहे, रूपे कटोरा करुआ तेलया पटना लागी रहे। सोहागिना पुटन लगाबे भाभी सोहागिना, को खोइछा में दुबी धानया पटना लागी रहे, उनको खोइछा में दुबी धानया पटना लागी रहे। हे कनिया, सुन, जल्दी जल्दी में अपटन लगाब आ सवेरे सकाल नहा लेते। देखै छो लगन लागल है, मन तन खराब भ जतै तऽ फेरो दिक्कत भ जतो। हाँ कनिया, ठीके कहै छौ। उछन्नरपुर वाली सवेरे तैयार कर दहो नहा सोना कर। आइए दीदी, चारि गो गीत गैली, अखना पाँच गो पुंगा दियौ ना। के हाल छै? देखी, केकर ने फोन आइलो तोरे दे रे, कहै छलु ले बतियाई, कथी कहै छौ? बतियाए लू तब पहिले। अच्छा। जाओ जाओ जाओ। हेलो भौजी, हम अबै छी कनी। अरे बा गे बौआ, कर कुटुम के फोन करे के जल्दी से दिए मोबाइल। हे काकी, हाथ गोड़ जल्दी धो, हम जाइब घरे, लेट होइया। दीदी रुकू ना, कटोरा ल लो ना, गीत हरनी सबके दै लागी बाटे ला धइले। अच्छा लाब, हम सब तले हाथ। अच्छा अच्छा, जा जा। कते टाइम भऽ गेल, अभी अभी सार कोई देख लेती तो पूरे जुलूम भऽ जेतै। कहाँ अभी? सार आइ हम फसले छी। आज बुझा गेल, आइ हम पकड़ेली तऽ आइ हम मरबे करबै, नहीं आबै बला। ये कथी भेल? आइ अहाँके जे एते दिनसँ कहै छी तऽ भगा के लऽ जाउ तऽ नहि। आइ जे हम अपटन लागल है तऽ आइ अहाँके हिम्मत भऽ गेल। अभी चुपचाप रहू अहाँ। अब कोई देख लेतै तऽ बेकार में हमरा कुछो भऽ जेतै। अहाँ पहिले चलू हमरा जोरे। ठीक है, चलू चलू जल्दी। ने चलि जेतै। रे बौआ रे, हम नहीं जाने छलियो से ओहि छौरी के कोन राज छुपल हो। ओते भोला भाला चेहरा में आ दिल ओकर बेईमान होते। हे भगवान, सबतर नाक कटा के धऽ देलक। काकी के गाय तक ओकरा एतबे टा से पोस पाल के बड़का केलिए, हम ने जानल कि चोरी एना करते। हम तो जानी छलिए काकी ये तो वो लबरी है, दिन रात मोबाइल में लागल रहे छलिए, दिन रात हरदम मोबाइल में बुझाई ही मोबाइल में कथी छलिए, हरदम ढुकले रहे छले। आ ई मर्दा भाई एको राति चाख नहीं दै छलिए, नहीं डांटे छलिए, त नहीं ओहन ओहन काम करती बहिन। तो हम की जाने गेले कि मोबाइल देखते देखते वो चोरी भाग जाते के काकी के ओकरा तो हम शौक के लागे मोबाइल किन दिन चले कि चोरी पढ़ते लिखते तो मोबाइलो चलाते हो बाप। अरे केकरा जोरे भगलो से पता लागल हो? सौतीन केकरा जरा भागल है, कोन बिल्ली में नुकाइली से अभिये जानता। ये चुपू नहीं, ये चुपू ना कैला हमरा गांव पर नमक छिड़के छी आय औरो और बहिन के बहसाओ ना। अरे छोरा, आ वो लड़का वाला के की जवाब देबही? गे लड़का वाला त लड़का वाला गे कर कुटुम के हम की जवाब देबा? मैं कहता है गांव समाज में एकटा तू जानलिए, गांव समाज टोल पड़ोस के लोग जे जानते त कथी कहते? जानती कथी जान गेलै। आ ये काकी ओइ सौतीन के भागे के छलैया त बियाह से पहिले ही भाग जैती। आय नेवता पेहानी सब कर कुटुम के द दिली, हम कथी मुंह देखबै? आय आ ओइ बेटा वाला के दहेज के पैसा 4-5 लाख रुपया कर्जा लागि गेला, सोकायदो नहीं लागल। दूर छोड़ दहो, छिछियाते जिंदगी जाते, अपना काम धंधा में लाग, ओते चिंता नहीं कर। काम धंधा के कथी करू, जब भी से सुनलकैया भाग गेलैया तब भी से अन्न पानी है त्याग ले ओइ सौतीन के खातिर। ई हमर कोनी है आ उ हमर होती दुनू खिखिर क्लेश करत होती, कोन छौरा जरे कोन मर्दाबा जरे क्या नहीं गेलिए। ये चुपू न चुपू कते बजने छी, एना जे बजै छी ने त हम फांसी लागि जाउ कि जहर मार खा लू कहू त। ओकरे जैसा करब, ओकरे जैसा करब। आज एगो कांड करबे कइलकै। कहै छी अखनो मुंह बंद करके राखू ने, ये देवालो के कान होइ छै, लोग सब सुनते कथी कहते। हे कन्या, हमर बात सुना, ओकरा नहीं कत कह आ दुनू प्राणी मेल से रह आ अब भ गेल खत्म। लो जाओ, हम जाइ छी अहाँ सबके बात सुन के। रे बौआ हे, ओते नहीं चिंता कर, खो ग पी ग जा। कथी कहियो काकी, एक त बहिन त बहिन यो मौगी तेने। अब की करबी, दोसर के बेटी है नाइते कतु, तो चिकन रह ना, तो नहीं कर, चुप चल। हमारे सुत रही छी, हम नहीं चल भात खो ग, चल उठ। कलुआ देखिए। हाँ भैया, तू अपने नाम से जे सियाले है, ई भेलु तोरा कोट। ई तू ई तो थिया देल हत हमरा लादी। हाँ देखी थियो बढ़िया नहीं लगल तो अभी हम ए सिल देबो। तू अपने ने गेल रहे तो पसंद कर ले। हाँ ई बढ़िया हो। आ ई है लड़की के चुनरी देखिए। भैया आप तू तू धौआ नहीं दोट भी था, ई बढ़िया थो, ई ई बढ़िया थो। बढ़िया हो ना? हाँ हम बहु पई थोप तो रे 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 अभियो नीक से बोल ना, बौ बौ करै छै, परिवार कभी तो ना आतो सा ढलेल के ढलेल, जेहने नाम आ तेहने मन। ए बहु नहीं तई तो तथी तई आप आ तू अपना घर बाड़ी ते बहु नहीं तई थे से बहुया तभी हम अब थे अति थे हम तबे। चुपले कि ना चुपले, चुपले कि ना चुपले, जेहन मन मुझे से आबै छै, शादी बियाह हो जी तब शादी बियाह जे करत के तो उमेर नहीं है, ऊपरी से जेहन मन होए से आबै छै, धिया पुता है। बियाह तो दी था तब मारी था। चुपले कि ना चुपले, जेहन मन में से मारबै हम ना मार देबो हम बियाह नहीं टलबो। ए त बियाह न करबे त के साथ हम त कहिया से कहै छी तू बियाह न कर, बियाह करे वाला नहीं छै तो हमरा भैया के कह ना बियाह करते। अरे बा ते फोन दे ना, रुक ना। हेलो हेलो, हाँ कथी? अरे बा दादा दादा, हे ए भगवान, यो अरे रखो रखो फोन, अबे अबे फोन रखो ये महाराज, हमरा में उस सुने के शक्ति नहीं है, रखो तो फोन। अबे अते तो फोन दलियो रे भाई रे बेटी ना भाई। तो नहीं तो ना बर्बाद भ गेलै, ते बर्बाद भ गेलै तू, बर्बाद भ गेली हम रे। जे लड़की से तोरा बियाह होय वाला छलुआ उ लड़की कोनो दोसर छोरा जोरे भाग गेलै, अपटन लगाइए के भाग गेलै। अबे अबे हम ओटला बियाह डलबे, ओकरा जोरे बियाह करबो, उ त दोसर कोनो भाग गेलै त हम ओटला बियाह डलबे अभी हो। रे अइया के लोग सुनते कथी कथी उड़ल चौरी जोरे बियाह चली कर रुकना। नहीं एला तोरे तेरो रे कते खोजियो सारुए उ अति कोन छोरा जोरे भाग गेलै, ओकर भाई भौजाई खोजते कि हम खोजबै? तो बोलो तोरा था दिल किता हम ही खाली वो तो जेकरा जोरे बियाह दो लड़की के हम ही खाली भाग जाके तो रात दिन के दिन डेट बताइए। सारी तो बाते ना बुझी छै, हम ही तोरा कहली वो लड़की जोरे बियाह कर, हमरा की मालूम देखे सुने में सुनता नहीं देखे मतलब की कहने के लिए कि चाहे के छुछु नहीं होते भाग गेलै। नहीं डर बियाह हुआ तो पहले हम विधवा बने सार होइबे ना जहन चाले उतले हाय रे भैया हीरोइनी जका लगै छै ओकरे जोरे बियाह करब, अब कर ना देखी ना हीरोइनी के चाल केहन भेलै न 2 11। अबे केनो के तू पता लगबो ना हो अमल तुरली बिना हम नहीं दिया डटबो भैया हो। मर जा सार मर जा, तोहर सुन रही हो कि दोसर कोई के सुन रही चली तोहर सुन रही तो तोरा जोरे भाई तोरा अच्छा तोरा से बियाह कर अमल चले भैया हो। सारे ई सोच ना कते के घाटा लाग गेला। नहीं लेबे ई सब नहीं लेबे हम, पहला पहला तू तो अपना बहू के पहला जा हमने हमरा बहू पे तोरे हमर बहू पहनतै। एना कर एना कर ई कपड़ा सब है ना टेलर में दे अभी, टेलर में फिरता साइज कर सारी सब फिरता साइज कर, हम तो सार बेइज्जती बेइज्जती करबे ओकरा। चल चले बोला ये मारा आइए की कर रहल छी अहाँ? देखे नहीं छी तू कथी करै छी? गांजा भरै छी गांजा। आइए अहाँके गांजा पिए ला पैसा हबा आ घर में कुछो न है ओहि ला पैसा न हबा। हे सार के बेटी देखबी तू, चुपचाप चल जो हमरा पिए दे, डिस्टर्ब नहीं कर बीच में बुझले। आइए अहाँके हम डिस्टर्ब कर देलिए। चुप जा ऐसे। आइए जब हमरा राखी के न छला तो हमरा भगा के कैला ले लिया? देखू त हमर बाप ना है जे भैया छलै, हमर मम्मी ना है जे भौजाई छलै, ओकरा सबके हम धोखा दे के अहाँ जोरे भागि के अयलियै आ तब अहाँ एना करै छियै। हे हम कतऽ से कमा के खियो तोरा? तू बियाह कैले छे हमरा से तो तू कमा के खियो, हम नहीं कमा के खियो। जहिया से बियाह कैलिए या तो या न हमरा गांजा पिए के पैसा होइया, न भांग खाए के पैसा होइया बा, आ न सात दारू पिए के पैसा होइए है। तू बिको या कुछो कर हमरा पैसा ला के दे। आइया तू खैला पीला से कथी होई? कुछो होई है वैसे तोरा कौन मतलब? हम पीबौ तब पीबौ। आइए जोन पैसा जे अहाँ गांजा पी छियै ओहि पैसा से घर खर्चा न चलते। आय देखू त अभिये गेल छली दूध लाबऽ, दूध लाबे गेल छल तऽ कहीं पहिलका पैसा न देबै तो नहीं देब दूध। आगे नहीं आता सवाल के बेटी ई कथी निकल निकल आब ले इहे बेच के आब जाय छु गांजा पिए तू रह आब एने रह। चली घर से से लोग हमरे गलती है जे अपन भाई भौजाई के ना भेले से दोसर के की होतै। ओहि जे गोलिया गोलिया दै छियै सब खदिया फड़ि जेतै, सब उड़ि उड़ि घरेमे ढुकै है। जा पंचोरी वाली कतऽ गेल छला? बाजार गेल छलियै, कुछ सामान ही घटि गेल ने तऽ उहे लाबे गेल छलियै। आई हे एगो बात पता लगलो ग? कथी है दीदी? कोन छौड़ा लऽ कऽ भागल छौ अलीसा से नहीं पता लगलो ग तोरा सबके? ये दीदी केकर नाम लऽ लेली, जतरा बिगड़ि गेल ओकर नाम सुनि के। है कनिया कहाँ दुनू ओहि टोला के पोटहा के काका नहीं छो? हाँ। ओकर बेटा सीठा जोरे भागल छो। ओहि सीठा जरे? हाँ। गे my गे ओहि गछपीरा जरे? तो कथी बाप रे बाप ओहि टोला में तो क्रुम क्रुम होय है, ओकरा बाप के आ मतार के जात पात में कहाँ दुनू हटा देलकै या। ये दीदी ओहि सीठा जरे भागो चाहे पोटहा जरे भागो चाहे नेटहा जरे भागो, ओ ओकर नाम नहीं लू, हम ओकर नाम चर्चा बिसरि गेली, ओकर नाम लै छी तऽ हमरा खियाइ न हब, पेट के पानि नहीं पची हब हमरा। एगो बात कहियो कनिया। कथी? आब तो सहिए बात है, गलत कदम जे आदमी उठा लेलकै वही आदमी के बारे में नाम चर्चा नहीं लेबे के चाही, लेकिन ओकरो कोनो सुख नहीं होतै। सब के दुख होतै, एहन एहन दुख होतै तब भाग जाय या भाई याद होतै। एहन जोरे भागल ही ना जे ओकरा सुख होतै, हमरा नहीं बुझाय जे उ सुख में जिंदगी बिता लेतै। ये दीदी ओइ भगौरी पदौरी के नाम ल लै छी, हमरा त देह में आगि लागि जाइ हब। ओइ भगौरी पदौरी के चलते हम आ ओकर भैया कते हम ताना सहली से हमी बुझी छी। अहे सब नाम रहले चर्चा बिसरि गेल, एगो अहे नाम ल लेलियै। नहीं कनिया ई बात जानलियै ना त हमरा रहल ना भेट लागल त कहि देलियो। कोनो बात नहीं कहि देलियै, चलू चलू चलू। हेलो मामा गोर लगै छियो। हाँ सुना न नहीं मामा बात से न है कि कैला न कैला कलुआ के मन छोट भ गेली हो, आ वही चीज के जे चर्चा करी छी शादी ब्याह के तो छोरा सीधे नकारी है। हाँ सुना ना मामा, छोरा कहे 1-2 साल नहीं करबे ब्याह, तो तू अपने एक बेरी बात कर ना, की कहे जो हमर बात नहीं माने छे। हाँ भैया रखा मामा, कनिका देर के बाद में बात करै छियो हम। कलुआ तू कनै छे कैला रे? आय तू कैला कनै छे? दिल्लीए जाय के मन हो तो जो ना आराम से हंसी खुशी से। हाँ भैया हम मुहे टहला आइलो तो हम 2-3 थाल लय देबो ने दिल्ली तो हम थुकेल देबो बढ़िया लथा, तब हमर बियाह थारी अपन तलैहा। ठीक है ठीक है भाई। सुन भाई हम बुझै छियो तोहर मन दुखा गेल हो, तो की करबे में हमर गलती है। आय हमर गलती सुन ना भाई, चल तू घरे चल, घर में चल, तू आराम कर। साला हमर भाई के जीवन नाश कर देलक बेचता सार। ओकर घर के बेटी रहे वहन तो कहक चाही ना कि कुटुम्ब यो हमर घर के एहन बेटी है, एहन रीति रिवाज है। साला अपने जेहन बेचता है तेना हमरा बेचता समझिए। हमरा गांव समाज के लोग के घिना देलक, हमरा गांव के नाम घिना देलक। छी सार सब भैया धल दिया बढ़िया लठा दै है भाई, बहुत पकलै ते नहीं पकलै ते। ओ बेटा ए भाभी बन बेटा लूडो पटलबो तोर माल उतर उठान लूडो साल थका देलक रे। ठार बोल हम बेट ल के भगले के सार। तोल नहीं तन ओइ बेड ने हमर भैया धौआ देने हब, थाना देने हब, आ ई बेड हमर तोलबा त तोची चली से थाल नहीं तन। ओ ओए ओए सीधा सीधा सार के मार देलिए, मार देलिए। भागना सार भागना जल्दी। सर हमरा बुझाई आत्महत्या कयने। आत्महत्या नहीं, ई हत्या कैल है। सर हवलदार ये सर एम्बुलेंस के फोन कर लहास के पोस्टमार्टम में लग के जल्दी तो ये पहुँच जल्दी। लो एम्बुलेंस। अरे बा कई दिन हमरा भाई के भगल गेला नहीं, छोरा फोन कलक न कोनो खबर। कहल कि भैया जाते हम फोन कर देबो तोरा। चिंता भ रहल है, कभी न गेल रहे दिल्ली, की भेलै नहीं भेलै, काम कोनो मिललै कि नहीं मिललै, कतऽ रुकल है, की करैत होतै, समय पर खाइत होतै कि नहीं, संग में ढौआ रहै, कमे समय ढौआ रहे, कई दिन उ ढौआ चलती ओकरा। एकरा तऽ फोन करे के चाही ना कि भैया वो परेशानी होइत, लापरवाहिए करै छै हमर भाई, एक रति एकरा फिकिर न है। जेना गेलै तऽ बुझाइ कि घर के चीज बिसरे गेली, मन टूटि गेलै तऽ भाइयो से मन टूटि गेलै। कोनो ओकरा शादी बियाह नहीं होते, उहे लड़की है दुनिया में, से वही लागी मन छोट कर लेलक, भाइयो से बढ़ के उ लड़की भऽ गेली। ओकरा टेंशन भऽ रहल है हमरा। अब कतऽ हम फोन करिए, केकरा ला हम फोन करिए, हमरा ला कोनो आता पता है? कहल कि भैया हम पुग जब तो उमरे से हम फोन कर देबो। कनी बढ़िया से खींचू रगड़ के रंग देखे छी गेली मरबा पर बैसे लागी, दही रंग तते जोर से झोंकलकै सौंसे देह हाथ पड़ि गेल। बरियाती में जाओ रंग छोड़ावे हम दुतोरी भाला में तो हमरा बहुते होइए कपड़ा लत्ता खींचल से। त के खींचते रंग के परा के एलैया ये आय फोन अले मोबाइल में। हेलो एक्शन। गे माय गे माय, देखिन भैया से बात करे के हिम्मत न होई है, कौन मुंह से भैया से बात करिए। भैया के नाक कान सब कटवा देली, अब नहीं होते हमरा तो भैया से बात। आइए मरबा पर एगो ओहे असगरे गेल छलिए से पूरा रंग ओहे पर उझल देलक, छुटले नहीं छुटी कथी मिला के ध देलक। हम बुझी छी ओहे अभी मौगी सब जरा अथी करे गेल तब ए अहाँ बिन सेती में हमरा पर छी शंका करैत रहै छी। हम करै छी ये ओये खाइ छली ने तो पड़ल की उ दोसर के उ चला बैस गेले हमरे पर पूरा रंग फिर गेले। सब बात हम बुझी छी, बुझे वाला बात न हो केना। अरे बा फिर फोन आले, केकर फोन आले फिर उ। हेलो गे माय गे माय, फेन भैया उठा लेलकै। आ भौजी कतऽ चलि गेलै? अब देखियौ ने भैया के केना कोई समय ते विपत में पड़ल छियै। लो एतबे लागि रहली अहाँ हल्ला करै छलै आ तखन से चर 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 हमर कान खेने छलै। बेसी नहीं बोलू हमरा लग। ये केकर फोन एते हम क्या नहीं गेली केकर फोन आवा से? दूर अहीं उठाओ के है ना है बतियाओ, हम अबै छी कनिका घूमने दूरा दरवाजा पर से। हेलो भौजी छियै। हेलो के छी अहाँ? केला कोने छी आ हमरा भौजी अहाँ केला कहै छी? भौजी हम छी अलीसा, हमरा सुनू ना, हमरा ना दलदल में सटा लो, बहुते विपद पड़ल हमरा ऊपर। भौजी भौजी बचा लो ना हमरा। आइए अहाँ अलीसा छियै? कथी भेल कैला कोने छियै? आय ये बोलू ना कैला कोने छियै? ए भौजी हमरा बचा लू नहीं है भौजी, हमरा बहुते गलती भऽ गेल। अभी गछ पीबा भंग पीबा के चक्कर में आबि के अपन अपन जिंदगी अपने से खतरा में डालने छी। भौजी बचा लू ना हमरा, भैया के कहि के बचा लू ना भौजी, गोर लगे छी। अलीसा कतऽ से बजै छियै? हेलो बोलू ना, बोलू ना अच्छा से। ये ओते कैला कोने छी? अहाँ कतऽ छी से? भौजी हम हम गा हम हेलो अलीसा ये बोलू ना। हेलो गे माय गे माय के फोन काटि देलकै। हम हमरा डर लगे कथी भेलै ओकरा। देखी है तोरा 20 बेर न कहलियो है से आम नहीं खा। ये काकी आम रखबारी करै छी ने तऽ मन चसै गेलै एगो खा लै छी। पेट में बकोटतौ ने तऽ जइहे डॉक्टर लग। हे, एगो खा लेबै तऽ पेट में बकटतै, खायब? हम कैला खाउ, हमरा पेट में दर्द करऽ लगी हब, मारे ढौआ लागल एक बाजी। तोरा सुन के समझाबैत रहै छौ तऽ बाते नहि बुझैत रहै छ। यही काके एगो बात मालूम भेल है अहाँके? नहि। उ न हबे होशियार चन। हाँ। ओकर बहु तऽ भरि मन बतियाही ओहि छौड़ी अलीसा जोरे। आँय। आ कहै कते अखनो जे भेटल आ कनि टोकि देली तऽ सीधे झगड़ा करऽ लगिए, हमर ओकर नाम नहि लेब, हम ओकर नाम नहि सुनऽ चाहै छी। आ भरि ठेहुना के फोन पर बतियाइ होइ ही। हे, उ सब छोड़तै? आँय, आ अनका के भरि ठहुना के रहतै बुराइ करै। उहे बात न काकी, उहे दोसर के जे एहन गलत कदम रहते कइने तऽ बाप रे बा, गाँव के तऽ नतीजा लगा के धऽ दिते, आ ई अपन रहल तऽ तोरे तोरे केना बतियाइ है। सुनलियै कहाँ दुनू लेबो करतै। हे, ओहने नया में कहै छै, हे हम ओकरा तकबै नहि, हम ओकरा देखबै नहि, आ या फेर मिलही पड़तै। हाँ, से तऽ सहिए कहै छै। आब ने पोटहो काका के नीके भेलै, लग में समधियाना रहतै, कुदि कऽ एहि कात अतै आ कुदि कऽ ओहि कात जतै। ओकर तीमन ओ खतै, ओकर तीमन ओ खतै। आ ओहू छौड़ी के लागी ठीके भेलै। ये काकी, कहाँ दुन बड़ दुख कटे है, बड़ कहाँ दुन मारे है पीटे है। उ छौड़ा सिटहा केते बड़का ड्रगिस छलै, आ यहाँ के बुझाइए जो होते ड्रग्स छोड़ देले। गजेरी भगेरी कहिया सुधरतो? बिगड़ल आदमी कभी नहीं सुधरत। हाँ, से तऽ सहिए कहै छी। आब की करबै काकी, लए अतै तऽ गाँव के आदमी कथी कर लेतै? ओकरा पर चाँप चढ़तै ने, थोड़े आब करतै ओते। आब के कथी करऽ जाइ छै केकरा लागी, आब जनतै ओ अपन। हाँ। चोरी के एते कहीं ढल्ला होत रहलै भिक्स में, आदमीए जकाँ ढल्ला। अरे भाई, हेलो। आसगरुआ जी बोलै छियै? जी। हम अहाँके 3 दिन से फोन लगाबै छी, फोन नहीं लगिए। कहली अपने के कलुआ के होते? कलुआ जी हमर भाई, हमर भाई है सर जी। है जी, हम बड़ शुद्ध आदमी है, भोला आदमी है सर जी। ओ कलुआ जे कहै छी ने, ओ कलुआ के हत्या भऽ गेलै। कथी कहली सर? सर देखू सर, मजाक नहीं करू, ये ये एहन मजाक नहीं करू सर, हमरा एके गो भाई है वो। कानून कभियो भी झूठ नहीं बोलै छै। अहाँके भाई के जेब में से पुर्जी निकलले तब अहाँके हम फोन केलिए। सर हमर भाई केकरो ने कुछ बिगाड़ी है, बाहर कर गेलै है दिल्ली में, बुझलिए सर। हमरा भाई के केकरो जरा दुश्मनी नहीं चलैया। कतै हमर भाई सर, कतै हमर भाई? अहाँके भाई के पोस्टमार्टम भऽ गेल छै, अहाँ भाई के लऽ जाउ, क्रियाक्रम करू। सर सर यौ सर, हमर भाई, हमर भाई कहियो कतौ नहीं गेल छलैया सर। हमरा भाई के क्यों मारि देलकै? वही हत्यारा के फांसी के सजाए दे दिया सर। कहत रही रे भाई, नहीं जो करता तू आई ठमरा, आई ठमरा, लेकिन हमार बात नहीं सुनलक है। भगवान दे दे ना तो दुखियारिया के दुख दे। सुनू सुनू, अपने कानून है, कानून अपन काम कर रहल छै कि ओहि हथियारा के हम जल्दी से जल्दी पकड़ लेबै। हमरा नहीं हिम्मत करिए सर, नहीं हिम्मत करिए कि हम अपना भाई के दाह संस्कार करूं। हेलो हेलो। बाप रे बाप, ये कते काले खाना का रहे छियै? जल्दी लगे आउ ने, भूख लाग। अबै छी, कते चिचियाइ लगैत रहै छै। ल ई बेना होकू गरम लगै छै, तते गर्मियो बह गेल है से न जान। ए गर्मी महीना में गर्मी न लगतै तऽ झाड़ लगतै। ये एगो बात कहू? दू तोरी वाला में खाए काल में किच किच कर लै छै। एगो बात कहू? लू पहिले अहाँ बाते कहि दू, अहाँके बाते हम सुनि लै छी। नहीं नहीं, खा लो खा लो, खाओ। कहू न, कहू न। नहीं, पहले खाओ ना, छोड़ू बात। एना जे करैत रहै छी ने खाय कालमे नहि नीक लगैत रहै छै ने। ये सुन ना। कहू ने, कहू ने, सुनै छी अहाँके बात, हम सुनै छी। अपन बुआ अलीसा नहीं हवा? हाँ। जे छले फोन केले, बहुते कोनी छले। फोन केने छलियै? हाँ, हे उ बहुते तकलीफ में है, अलीसा बुआ के मंगवा लियो। ओकर नाम ले ले तू, ले अब ई खाना तो ही खो। कह दै छौ मौगी, ओकर नाम जे जबान पर ले ले ना तो तोर गर्दन काट के सिर फेंक देबो हम। गे नहीं देखली तू? हैं, अपटन लागल रहे ओकरा, हैं, आ साँझ में बराती आवे वाला रहे आ तब उ छोड़ी भाग गेल। हैं, ए भरल समाज में हमर बेइज्जती करवा देलक ओ। हैं, आ एकटा बात और सुन ले, आय के बाद जब ओकर नाम ले ले तो बुझ ले विधवा भऽ जेबे तू, विधवा भऽ जेबे। बुझले कि नहीं बुझले? हमरा अब ये जो माय के ओते नहीं पिता हमरा, ए बुआ रहले अब तकलीफ में तब ना हम आगे कहै छियै। फिर बजले बजले, फिर बजले बोतले बोतले खाते तोरा हम टेंगाबे लगबो खाते हम तोरा हम। ले ई भात तात खो खो तो हे जबान पर जे नाम ले ले तो जबान काट लेबो मौके। ए समाज में तोरा मुंह देखाबे लागी नहीं छोड़बो हम, बुझले कि नहीं बुझले? ले मौके, ले सब कुछ तोरा खाए, तोरा तू ही ठोस आ तू ही खो। सर मजा आ गेलो गांजा पी के। के काल्हि भेलै तोहर पालो। काल्हि हमर सर पालो। नहीं पियले ने काल्हि तो तू जान रखे तोरा की होतो, बुझलो ने? काल्हि सर दोसर जगह से माल लबै छियौ भाई तो दिमाग में नहीं सेट करियो हमरा, बुझली हे? अपना फेकना दादा लग से लबै छियौ माल। हाँ। सर सीधे सनाक दबर लगी सीधे नशा की। हमरो बहुत लाग जाए है सर, हमरा मजा आ जाए है एकदम। हमरो फेकना दादा लग से जब माल लबै छी तो सीधे सनाक दबर लगी। सर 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 कैला पकड़ले छी हमरा सबके सर? हम सब कोन गलती कैले छी? कोन गलती कयने छै नहीं कयने छै, चल पुलिस थाना में तोरा सब सजाय दै छियौ। सर सर नहीं लऽ जाउ हमरा सबके, हम सब कोनो गलती नहीं करै छी सर। सर ठीक है लो बाबूजी, रखे छी। हे भगवान, केहन आदमी साहब प्रेम भऽ गेलै से उ लड़का के हम धोखा देलियै शादी के टाइम में। हे भगवान, ओकरा से भागि गेलियै। हे भगवान, जो लड़का के साथ हमर शादी होय वाला छलै ओकर कोन कसूर छलै से ई ड्रॉगी साथे ओकरा मरवा देलक। बोलले ओकरा पकड़ के लगेली पुलिस, बोलले भगवान करे ओकरा एहन सजाय दे, एहन सजाय दे ना से ओकरा एहन गलती करे से पहले ना हजार बेर सोचे पड़े। हम कते भागिन लड़की छियै से जते ओकरा से प्रेम कैलिया ओहो लड़का हमरा साथ न देलकै। हम अपन भाई भौजाई के न समझ पैलिया से हमरा एते मानी छलै अपन बेटी ना है। केहन गलती कर चुकल छी हम। हे भगवान, अब न हम घर के रहले न घाट के, अब हम कतऽ जेबै कतऽ रहबै? न हमर भाई भौजाई हमरा अपनतै आ नहि कोरी हमर साथ देबऽ सकलै। हे भगवान, गोर लागि के कहै छियौ यार अब कोनो लड़की गलती ना करे, जिंदगी में कभी भी प्रेम ना करे, प्रेम करियो लेना तो भागे नहीं, एहन गलती केकरो साथे न होए भगवान। अब हम चाहे छी हमरा साथे जेहन भेलै ओहन अब केकरो साथे न हो। हे भगवान, अब हम अपन जिंदगी तो बर्बाद कहिए ले ली, अब जीते जी हम अपन भाई भौजाई के दरवाजा पर न जा सक, भले ही भीख मांग के रह जबै, अपन जिंदगी गुजार लेबै, लेकिन भाई भौजाई तर मुंह उठा के न जा सके। हे भगवान, गोर लागि के कहै छियौ, हमर नाइ जिंदगी जेना बर्बाद भेलै तेना कोनो लड़की के न होए।